बाप रे, अपन गांव के स्थिति लागै छै परेशान, कहियो नहीं सुधरे वाला हो। की कहियौ दीदी, एतऽ तऽ कनिको पानि आबै छै ने तऽ ठेहुन भरिके देख रहल छी पानि लागि जाइ छै। एतबे तऽ 5-6 साल पहिले रहलै है। की कहियौ, एतबे अभियो है, जबकि कतेक मुखिया चेंज भेलै लेकिन अपना गांव के कोई सुधारे वाला मुखिया नहीं भेलै। लेकिन मुखिया तऽ जते आबै छै दीदी, सब मुखिया तऽ वएह आबै छै, कोनो कर्मठ ईमानदार नहि ने आबै छै। जे मुखिया आबै छै बस वोट कालमे घरसँ निकलै छै, ओकर बाद तऽ घरेमे घुसल रहै छै दीदी। तऽ आखिर मुखिया जी सबके अपना घर के से नहीं ने दिअ पड़ै छै हुनका, तऽ और एतेक नीक काज करबऽ के चाही कि एक बार कि दसो बार अगर चाहथिन तऽ ओ जीत जैथिन। बताही तऽ 10-20 साल पहिले आयल अभी तऽ इएह हाल छलै, एखनो इएह हाल छै। कनिको पानि आबै छै, बूंदा बूंदी बारिश आबै छै तऽ भरि ठेहुनके पानि तऽ लागि जाइ भरिए ने जाइ छै। पहिले जकाँ है अभी कतेक अच्छा रोड बना देने रहितै। सरकार कतेक खर्चा करै छथिन, तऽ सरकार जे खर्चा करै छै, सरकार आके बना तऽ नहि ने देथिन कि बनबऽके काम तऽ अपना पदाधिकारीके होइ छै, यानी कथी कहै छै, मुखिया सबके होइ छै। तऽ इएह सब ने अपना गाँवके अपना पंचायतके बनातै। लेकिन सरकारेके देलासँ नहि ने हेतै, मुखिया काज करतै तखनो। सरकार तऽ अपना भरि बहुत किछु दै छै, लेकिन एतऽ घरमे घुसि जाइ छै ने, लेलाके बाद तऽ निकलबे नहि करै छै, सब तऽ घरेमे घुसल रहै पता छै। नहि की करऽ लगलै सब, बुझाइ छै कि हम जीत गेली एक बार तऽ एक बारमे हमर राजा बनि जाय। बाप रे बाप, देखी तऽ भाई रे, पूरा घर में पानी उनी घुसि गेल अपना रे। गे दीदी, एखन तऽ कम छौ, एक सप्ताह पहिले तऽ भरि भरि डाँढ़के पानि छलै, एहिमे निकलै पर आफत भऽ गेल छलै। तू तऽ एखन कम देख रहल छी। अरे तऽ तू हमरा एको बेरा फोन पर बतेलही? गे दीदी, तोरा केना बतेतियौ रे? ई टेंशन हम केना मैनेज केलियै से हमरा मालूम छै। तू हमरा बतैते ना तऽ मुखिया के मोतै से फोन कऽ के हम झाड़तियै खूबी आ कहतियै कि तोरा घर हम जाकर जानि बुझि देखियौ। कऽ नहि बतेलियौ। देखी तक कि नहीं घर में रहैत होतै। तऽ पानि कम भऽ गेलौ हन एखन, एक सप्ताह पहिले तऽ बहुते एहिमे पानि छलै, भरि भरि डाँढ़के। हमरा सबके खाय पर आफत छलै, एक सप्ताहसँ खाना बन्द केना छलै। रहैत होतै पानी में बच्चा सबके लऽ कऽ लोक केना रहैत होतै? ऐ साँप कीड़ा के डर अलगे होइत होतै, या एना जे पानी भऽ जाइ छै, देखै कभी घर छी। दुआर गिर जेतै, कोई ठीक है? ऐ मुखिया के वोट जीत जीत जाइ छै, घर में जाकर आराम से बैस जाइ छै। मुखिया की करतै? मुखिया नहि आबै छै, मुखिया तऽ बस अपन आखिर वोट एकर लाबि। पूरा फंड के पैसा उठतै मुखिया के, नहि उठतै? सबटा पैसा तऽ उठतै कि हमरा गाँव में बाढ़ि आ गेलै, एते आदमी के घर में आ गेला, आ ओहिसे पहिले एको बार नहि अतै देखे कि की आदमी डूबलै कि खलकै कि नहि खलकै, कि घर द्वार गिरलै कि की भेलै, से ओहि सबसे कोई मतलब नहि छै। मुखिया के कोनो मतलब नहि छै। देख रहल छी ने, एखन तऽ कम पानि छै। अच्छा रुक, आब आ गेलियै ने भौजी ये। हाँ बुची। गोर लागै छी दीदी के। हाँ बुआ। अरे तू करे के एहने केने रह गेलही? आँय? के साथ रहै छै तऽ ओ ने भैंसी के साथ रहै छै तऽ भैंसो लोक देखै छै, अच्छा अच्छा से मुँह कान के कनि संघेरा करै छै। पढ़ाई लिखाई पटना के कैसन रहत? पटना में तऽ मस्ते रहै छै भौजी, ई सब थोड़ी ना देखे पड़ै छै। अरे पटना तऽ शहर है, केतबो वर्षा बरसल तऽ पानी नहीं रुकै छै, बगल में गंगा जी छै आ ओहि साइड साइड में रोड के साइड साइड में नाला दे देने छै। सरकार सब जे छै ज्यादा टोने के ना देखै छै। हाँ। आ सरकार तऽ गाँवो सबके लिए दै छै, लेकिन अपना एतऽ के तऽ मुखिया बीडीओ ई सब जे छै तऽ उ सब फंड ऊपरे से ऊपरे लऽ लै छै। देखै छियै एगो आइलैंड के एगो मुखिया है कि तनको घर द्वार पर तनको तऽ उहे ना कहै छै, इहे शहर में रहिते रह तऽ चमका के रखने रहिते रह, तऽ पटना के तऽ बाते छोड़ू, एतेक नीक पटना है। की बताउ हम अहाँके, घर सबमे इतना पानी लाग छै कि रोड पर निकले के तनको मन न करै छै। तऽ भौजी, जब एते दुख में अहाँ छलियै हन, पानी सब घर में घुसि गेला, तऽ मुखिया जी के जाके कहै के चाही ने। की करू, हमरा लग ना फोन ना फान, हम केना जाऊ? ओहिके चलते ना गेलियै। देखी भाई, तोरा तऽ सब पर ध्यान देवे के चाही कि घर में आदमी के पानी चलि जाइ छै तऽ खलकै कि नहि खलकै, ई सब मुखिया नहि ध्यान दै छै, तऽ अपना गाँव के आदमी सब जे मिल कऽ कभी तभी ना होतै। कोई नहीं चाहे छै कि हमरा हाथ में पैसा आयल तऽ हम जनता में खर्चा करी। मुखिया बुझलिही? तमसा अपना छै, मुखिया जागरूक होय बाते पड़ै नहि छै। मानै छै ककरो। तमसा छै तऽ की भऽ गेलै? तमसा केओ छै तऽ कहै लए ओनाहिते जाइ तमसाइ छै तऽ छै। झनझनाहट लागै छै ओकरा। ठीक सब बात छोड़, हमरा फोन लगा कऽ दे। तमसा छै तऽ हमहूँ आइ देखे लै छियै मुखिया जी के कि कते ठीक छै, रुक तमसा जो छै। दीदी, हम फोन लगबै छी, नंबर छै मुखिया के नाम। हाँ, फोन तमसा लगाउ। छै कहाँ? ओ निपुत्रा के बेटा के इतना ना गाली दिउ, इतना ना गाली दिउ कि वो आके दीदी, देखत फोन कि लागि हाँ गेल। गांव समाज के कौन अथी भेल है। हेलो। हेलो। हाँ, मुखिया जी बाजि रहल छी? हाँ हाँ, हम मुखिया जी बाजि रहल छी। अहाँ आबू तऽ हमरा घर पर आ देखी तऽ कनि स्थिति, घर से निकलि कऽ गाँव में। आइ आइ के बनै छी अहाँ ये? के बनै छी ढीठ भऽ कऽ? हम कोई बाजै छी, लेकिन अहाँ अपना पंचायत में एक बार घूमि कऽ देखियौ कि की स्थिति अहाँके पंचायत के। आइ आइ तू कोनो मीडिया वाला छह कि कोनो ऑफिसर छह के केना बनै छह के? अहाँ उहे समझ लियौ। वएह समझ लियौ। हाँ। कतऽ बनै छह, बन जल्दी। अहाँ उहे समझ लियौ कि मीडिया वाला छी हम या पदाधिकारी छी हम। अहाँ जे समझै छी से हमरा समझ ली। कतऽ बजा रहला हन से कह ना। अरे अहाँ अपना पंचायत में निकल के आउ ना। कतऽ? ककरा घर पर? ककरा घर पर? या चूनालाल के घर पर ही आओ। हाँ, ठीक है, ठीक है, चूनालाल के घर पर। हाँ। हाँ, हम आ रहल छी। जल्दी आबू। हम कोनो डरे वाला आदमी छी, हैं? हमेशा जनता के बीच में रहे वाला आदमी छी। अरे अहाँ कहाँ रहे वाला आदमी छी, नहीं रहे वाला आदमी छी से तो हम सब बुझै छी। कनी अहाँ अपना पंचायतो में एक बार घूम कर देखल करू ना। हाँ, ठीक है, राखू, राखू। ठीक राखू, ठीक। आ रहल छी। आबू, आ नगर नहीं अयली तो हम खुद पहुँच जाए। ठीक। ये कौन ऑफिसर है के नहीं है से कोनो था पता नहीं है। आई हमरा चूना लाल के घर पर बजेलक हन। आँय? ई मुखिया छी कि हम कोनो कोई आदमी छी जकरा मन जे कुछो कहते। ठीक से भैंसी नहीं दुहली हन आ से देखियौ कखनो फोन टुनटुना दैए पंचायत के लोक सब। राति रहे बिराति रहे दोपहर रहे चाहे साँझ रहे कखनो फोन टुनटुना दैए। आ देखियौ भैंसी नहीं दुहलियै आ पानी में दौड़ गेलियै। एहन संघर्षशील होइके चाही मुखिया। देखै छियै कोन ऑफिसर है कन। अरे बाप, देखियौ फेन घनघना लगलै फोन। एकर फोन है? ओ ई रहल मौगी के फोन है। आइ की बात है ये? किया यहाँ फोन कर रहल छी? आइ जे भैंसी ककरो से दुहा लेना आ नहीं दूहतै तऽ तू अपने से तू। आइ हम रहितियौ तऽ अपने से न दूहि दितियौ, लेकिन हमरा ऑफिसर के फोन आबि गेलै ताहि दुआरे हम पंचायत में आबि गेलियौ हन। हाँ हाँ, ओकरा टांग के छानि कऽ बुझले आ डोल भिड़ा दिहन थान में आ धाँइ धाँइ गड़गड़ा कऽ दुहिले। ठीक है, ठीक ठीक, रख। ठीक तबाह कऽ दै है। एक तऽ घरवाली बेर बेर फोन करै है आ जनता सब जे हमरा रहै नहि दे। ई कते बेर फोन कऽ कऽ हमरा जे है माथा पत्ती कऽ देलक। आइ कहाँ है ऑफिसर? अफसर नहीं छै एतऽ, एतऽ हम छी। हम फोन कैली हन अहाँके, बुझलहुँ? बुझियौ रे तऽ झंडू बंडू कखनो लोक फोन हमरा कऽ दे मुखिया के, ओ पंचायत के मुखिया झंडू जी के। बंडू समझै छियै? ई देख, आँख ना लगै कि यहाँ से वहाँ पानी लागल छै। अरे हम देख रहल छियै। मुखिया जी। हाँ। एकटा बात अहाँ बताउ, अहाँके कोई अफसर अहाँके वोट दऽ कऽ नहि जितबैया? जितबै तऽ हमरे सम जैसन झंडू बंडू या कथी कहै छै जनता जी या पब्लिक जी अपना पंचायत के सेहे ना जितैलक। कोई अफसर आ विधायक मंत्री दीदी नहीं जितैलक बहिन, सब अहाँके। वोट दियौ, ध्यान दियौ, आ जब घर में पानि घुस तऽ ना ध्यान दै छै। ध्यान किया नहीं देबै हम? हैं रे, अहिना नहीं मुखिया में हम जीत गेलियै। बताउ ने, पहिले देखियौ तो घर में कितना पानि घुस गेल है। हमहूँ देख रहल छियै रे, हमरो आँखि लौकै है, बुझली कि नहीं? अहिना मुखिया पद हम नहीं हासिल केलहुँ हँ, बुझली? नहीं तऽ की सब कलिए अपना पंचायत के लिए से हमरा बताबू। कोन कोन काम ऐसन कलिए हन जे पब्लिक के नजर में छै कि मुखिया जी ने ई ने ई काज केलक हन, से हमरा बताबू। नहीं, की नहीं जाना केलियै चाहै छी। हन? आँय? नहीं, अपना बाबू से तू पूछी हन कि हम की नहीं केलियै पंचायत के लिए। अहाँ की कहै छी, उ तऽ देखाइए दै छै यहाँ से वहाँ ले दर्शक लोग के। ए चौक पर जे कलकतिया के पेड़ है से हमही रोपबेल छियै अपना बाड़ी में से उखाड़ कऽ। आँय? आ तै पेड़ में के जे सैया डाही बेटवा डाही के बेटा बेटी आम जे है लूट लूट के खाइ है। आँय? तऽ उ पेड़ अहाँ रोपले छी अपने खाय ला कि दोसरे के खाय ला? ये हम मुखिया के देन है कलकतिया पेड़ के। हाँ। खाली आम खाओ कलकतिया दुआर करे में। आ भले लोग के घर में पानि घुस और गेल। की कलिए से तऽ बताबू। की केलिए? हाँ। कृषि विभाग में कहियो गेलियो झांकी दिए ला तू? आँय? ओहिसँ हमरा सबके की मतलब छै? गांव घर के जते गोबर होय है सब गड्ढा में डाल के आ ओकरा चाली वाला खाद बनबै छै जे हम ही ना। हाँ। मुखिया जी, हम उ सब नहीं पूछ रहल छी। खाद बनाबू चाहे कुछ बनाबू, ई तऽ नीक बात छै कि अहाँ बनाबै छी जे अपना किसान के काम देते अथी अनाज में उपजाबे में, लेकिन अपना पंचायत में की कलिए, गरीब के लिए की कलिए? आइ देखे तऽ हरेक हमरा सन सन कतेक गरीबो घर में ई पानी घुसल, एको बेरा जाके देखलिए कि घर गिरलै कि भूखे छै कि कहाँ छै नहीं छै, डूबलै कि धसलै? कथी के मुखिया छी अहाँ? खामोश, जे ऊंचा आवाज में तू बजबा, बुझला कि ना बुझला? हक है, अधिकार है बाजे के। वोट दऽ के हम अहाँके जितैले छी तऽ किया नहि ऊंचा आवाज में बाजब? अधिकार छै हमरा सबके बाजे के, हम खोजे किया के। नहीं बाजब? ए पिछला बार के याद करू, पिछला बार में हम जे है एते पानी हेल का आ तब जा रहे बसिया भात जे अपन ससुर के श्राद्धक भात रहे बचल आ से जनता में आके बटलिए। ओ त पिछला बार ना बटलिए वो श्राद्ध के भात, वो बसिया भात। सुनलिए बुची, बसिया भात। अरे चाहे जो अरे भी बच रहे गेल रहे तो ओकरा बर्बाद हो जतिए। हां, जे भी रहे बाजा दियो, हिनके जीता दियो। त पिछला बार ना बटलिए, आई बेरा की कलियन से बताओ। आई बेर जे है व्यवस्था केलिए हन, बुझाइए कि नहीं? खेसारी, मकई, गहूम आ अरबा चाउर कोटे वाला सबके फेंट के उला के आ ओकरा सतुआ पिसा के आ जनता के बटबै, बुझाइए खाइ कि छियै नहीं? जनता उहे खाइ छै, अहाँ दाना खाइ छै, जनता उहे खाइ छै, सतुए खा खा के रहतै। आ कथी आँय? खेतै? अहाँ आदमी छी आ जनता गाय भैंस है, समझली? अगर जे अहाँ रोड बनबैले रहितियै नीक जकाँ या नाला बनबैले रहितियै तऽ एते दिक्कत नहि ने होइतै जनता के। सबके 5-5 टेलर 10-10 टेलर दै छै मट्टी भरेला, सबके अगर मट्टी देले रहितै तऽ हमरा घरमे तऽ कम से कम रहैके तऽ जगह रहितै कि हम सब अइलियै तऽ घरमे रहती। बांध बनबे नहि रहियै, बुझलियै कि नहि? बांध लेकिन बनलियै कहाँ? बांध तऽ बहुते पुराना है। बांध जे अगर ऊँच के बांधले रहितै, नीक के मजबूत के, तऽ पानी इधर अइबे नहि करतै। तम तम अहाँ नहि करू, बुझलौ कि नहि बुझलौ? किया नहि तम तम करब? पढ़ल लिखल छी हम। वाली ई के छथुन, के ई हमर छथुन? ननद। ना नहि तऽ एकरा किया नहि समझाबै छियै रे? यहाँ पंचायत में रहै छी तऽ हमरा दू आदमी हे के कते हम तालमेल है। अहाँ अहाँ पागल छी, समझली? हम हम पागल छी? मतलब ई ठीक बोलै छथिन। है यहाँ देखो तो घर में कितना पानी घुस, एगो आदमी के रहे ला व्यवस्था है घर में? देखो तो इतना पानी में खड़ा होए के पड़ै छै एमे। अहाँ पंचायत अहाँ के नीक लगैया ई? नीक केना लगतै रे? अहाँ के तकलीफ होतै तऽ हमरो तकलीफ होतै। अहाँ के अगर इतना तकलीफ होइत ना तऽ अहाँ देख दी कि हां घर में तनका पानी उन घुस गेलै, तनका के व्यवस्था कर दो, माटी उटी उटी गिरवा देती कि ऊंच होती, पानी के बहे के निकास हो जैती आई कि पब्लिक के इतना दिक्कत ना होते। देखो तो हमारे एगो बेटा ये हाफ कछिया गंजी पर पहन के बौआइत रहै छै कि कथी कपड़ा पहन के, कहै छै ना मम्मी पानी में भीज जाए तऽ कपड़ा ना पहनी छै। देखो छपरा वाली, अहाँ के इज्जत है दुआर हम कह रहल छी कैसा कि अहाँ इज्जत? छपरा जिला के छी आ ओतऽ पर हमर साली रहै है, बुझलहुँ कि नहि? हाँ, तऽ अहाँ बहुते इज्जत कर छी हमर। हाँ, तें ओ इज्जत कऽ रहल छी, बुझली कि नहि? अहाँ आ इतना इज्जत करते ना तऽ ई व्यवस्था तनका देख लेती बढ़िया से। व्यवस्था करबै, बुझलहुँ कि नहि? कहिया? लिखित एतऽ से भेजबै मैसेज सरकार के, हाँ, तब एते ने करैत भेजतै। करैत 5 साल पुरि जेतै, बस भऽ गेलै व्यवस्था। हाँ, चूड़ा गुड़ के से देलिए एप्लीकेशन इहे लिख सब कऽ। के वजह से अहाँ के पिछला महीना पिटैला के वजह से आँख के एगो चश्मा फूट गेल हवे। बता छी अहाँ रे, उ तऽ धोखा में बेचारी जे है हाथ जे चला देलकै, धोखा बुझलियै? में ना, सही में, क्योंकि इज्जत अब चल गेल तो कोनो बहाने ना मिली अहाँ के। देखू छपरा वाली, अहाँ बात किया नहि बुझै छियै? हम सब बुझै छियै। हाँ। अहाँ ना बुझै छी। अहाँ बात नहि बुझै छियै। अरे समस्या भेलै कि झगड़ा जे है फँसि लेलै, बुझली कि नहि? हाँ तऽ उ के छै लड़का? इएह मुखिया जी के बेटा छियै, पछता बेटा। आइ, की देखी ने। भेलै रे? बाबू जुलुम भऽ गेलै। की भेलौ? जुलुम भऽ गेल? की की? महेश महेश ना। हाँ। ये लथार मारलकै कि मम्मी के बिचले दाँत दूगो लऽ लेलकै। बाप रे बाप। की भेल मुखिया जी? जे हम लक्ष्मणिया बाबू के बिचला दाँत भैंसी तोड़ि देलकै जे। दोसरा के संगे गद्दारी करब ना तऽ इहे होत अहाँ सबके संगे, समझली कि ना? अभी अहाँके कतेक आही अबैया कि हमरा घर वाले के दाँत टूटि गेल, तेनते तऽ सबके कनिया है ना अपन। आँय? सब तोरा चलते भेलौ हन। हमरा चलते कथी होइ छै? सब तोरा चलते भेलौ ए, हन। मुखिया जी, हमरा चलते कथी भेल? ओहि समय हम ही भैंसी दुहैत रहियै, लेकिन फोन कऽ कऽ तू बजा ले ले आ हमर बाउ जे इमरजेंसी में दुहलकै। जेन तऽ अहाँके अच्छा अपना देखियौ, अपना पिछला कनिया तऽ पर आही अबैया कि हमर कनिया केना भऽ गेलै, तेनते सबके तकलीफ होइ छै कि हमर कनिया के एते नहि दुख काटी, बुझलियै? तऽ अहाँके कते तकलीफ लागैया? ए, अब समझू कि अहाँ एहि जगह पर रहती तऽ अहाँके कोन दशा होइत। सब सब अहाँके वजह से भेल हन। हमरा वजह से कथी भेल? अपन तऽ हम अधिकार मांगलियै। अभी जब न अहाँके सुधार जीता देने छी। समझली? ओहि कनिया हम भैंसी के हम ही छानि कऽ दुहै छलियै, लेकिन एते टाइम में फोन कऽ कऽ यहाँ बजा लेलियै तऽ पर इमरजेंसी में हमर बाउ जे भैंसी के छानि कऽ दुहै छलै। इहे देखेला बोलैली अहाँके। आ से छिटकी मारि कऽ हमरा बाउ के बिचला दाँत के तोड़ि देलकै। दू गो दाँत तोड़ि देलकै। रे तोड़तै तऽ कहती चौ वाला दुनू कात के तोड़ि दितै, लेकिन बिचला दाँत किया तोड़लकै? वएह तऽ हमरा बाउ के सिंगार छलै। बाप रे। हमरो सब जाइ छै कतऽ की कहै चाहै छै से कहियो ना कुछ। देखै छियै पानि लागल छै पूरा। है आ सब कते छी निदर्दी बेदर्दी। आय अखन हमर जे है केहन मन भेल है से हम ई जनै छी। हमर बाबू के जे कोई भरोसा दिए वाला नहीं होते होता बाप। हम अखन व्याकुल छी अपने। अहाँके समस्या हम बाद में देखबै, पहिले हमरा बहू के देखे। ठीक छै तऽ साँझ तक लाइबे करब, जाउ। ठीक जाओ है। जाओ जाओ। बहू के सुनारा की अपने ये केना का तोरा दतवा तोरा लकौ भैंसी बेटा खाऊ की गे बाहू गे सुनारा की। अरे रे रे रे, जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँके नीक लागल हुए तऽ हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, हाँ। शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँके केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।